पर छी और एहि सीढ़ीसँ अहाँके देखा रहल छी ई दृश्य। एहि दृश्यके देखलासँ ई नहि लागैत हैत जे एको रत्ती कचरा छै। किएक? किएकि एतुका अहाँके प्रशासनिक, रेलवे प्रशासनिक सुविधा सजग छथिन। आओर एतबे नहि, हम आगे बातचीत कऽ रहल छी। अपने सबके बता दी जे ई रेलवे स्टेशनके हमसब दोसर नंबर प्लेटफॉर्म पर छी और दोसर नंबर प्लेटफॉर्म पर पहिले किछु नहि छलैया, एतेक ई टाइल्सो सब नहि लागल छलैया। हँ, ओहिना लोक बारिशमे भिजै छलखिन, लेकिन अखन जेना रेलवे स्टेशनके के पहिल प्लेटफॉर्मके जेना सुविधा छै, तेहने सुविधा प्लेटफॉर्म नंबर दोसरो पर मिल रहल यऽ। रेलवे प्लेटफॉर्मके ई तेसर नंबर ट्रैक छै। ट्रैक पर सेहो ट्रेन खड़ा अछि आओर एतऽसँ अहाँके एम्हर जयनगर नेपाल तकके गाड़ी, जयनगर तकके गाड़ी आओर एम्हर अहाँके दिल्ली, मुम्बई सब जगहके गाड़ी एतऽसँ मिलैत अछि आओर एतऽसँ जा सकै छी। सबसँ पहिल बात करी जे ई रेलवे स्टेशन हमरा सब आदमीके लेल, मधुबनीके लेल खास कऽ के एक बृहद तौरपर ऊर्जाके केन्द्र बनि रहल यऽ। एतऽ बहुत रास अहाँके अगर देखल जाय तऽ बहुत